गुटखा खाइके मन होइ छै। गुटखा खेबी? चल, अखन ते चल, दोकान पर करै छै। पाइ छौ ने रा? नहि। दौ, पाइयो लऽ कऽ नहि आबै छी एकोटा। चल, बिना पाइये के हम लोग अहाँ खरीद लेबै पूरा। चल, तोरा पान खेबै छियौ। चलो। चल ने, हमरो ने पान खाइके मन करैया रौ। चलो। चल, आइ बनवरिया के दोकान पर जाइ छियै खाइ लए, पान खेबै। भऽ गेलै, चल। बनवारी जी, एगो पान दीजिए। ठीक है, दे रहे हैं। और क्या चाहिए? और एगो गुटखा दे दीजिए। ठीक है। अपने से सामान ला लिए हो? नहीं यो, दै छी सामान। बैठ बैठ बैठ, जल्दी जल्दी करिए। एगो पान दीजिए, इसको गुटखा दीजिए, पान दीजिए एगो। बनवारी जी, जल्दी कीजिए ना। लीजिए। पैसा मांगिए। चार चाहिए? हाँ। भोला जी। सब पूरा पूरा दाना देनी अब पैसा दियो ना। हाँ। एतै छियै, जाइ नहि ने। पैसा लेबा? ठीक है, सब छै ना? की भेलौ? करिया। की भेलौ? देखो, देखो, देखो। अब की भेलौ? जहर मिला देला हो। अब की देखो, देखो। भेलौ? देखो, डॉक्टर के बोलबो, डॉक्टर के। हम डॉक्टर के अखन के बजा के ओ लाबै देखो। छियै। देखो भैया के की। चलो चलो, गेले गेले, चलो, भागो भागो। जल्दी चलू ने यौ, ओतै छलै ग यौ, देखियौ। कहाँ यौ छै यौ? अयो, ओतै छलै बैसल, केना केना भागि गेलै यौ। हमरो टाइम बर्बाद करै छियै। नहि यौ, हमहूँ आबऽ दियौ दोसर दिन से, एकरा हम देखबै छियै। ई जे सबटवा गुटका आर सुइद मुड़ि जोड़ि के सब एकरा से हम लऽ लेबै। खा लेलकै, भागि गेलै कतऽ काने। एतै छलै बैसल, कन्हर गेलै यौ, है नहि छै। हम जाइ छियै। हे यौ, जेबै जाउ तऽ की हेतै? आब झूठ फूस बजलै आए दिन से एकरा हम देखबै फेर छियै। हमरा बजबै ला नहि आब। चल, निकाल। एकरा देखबै छियै सुइद मुड़ि जोड़ि। देखली रो करिया, पानो खा लेलिए, गुटको खा लेली, तू पाइयो नहि देलिए, देखली? हाँ भैया। केहन के एक्टिंग केलिए जे सब काम भऽ गेलै। आइ दिन से आब कहते तऽ कहबै कि तोरे वजह से रुकल छलियै। हँ, गेलियै हम हॉस्पिटल, गेलियै दोकान पर, 1000 रुपया खर्चा भेलै। ओकरे कहबै दऽ, ओकरे से पाइ लऽ लेबै, फेर से ओकरा सब खा लेबै फ्रीए मे, कि नहि? हाँ भैया। चल आब गाम पर। नमस्कार श्रोता बंधु, अहाँ सब वीडियो देखै छियै, चैनलके सब्सक्राइब नहि करै छियै, चैनलके सब्सक्राइब कर दियौ और शेयर कर दियौ, लाइक कर दियौ। धन्यवाद।